काका। हाँ भतीजा। बड़ी देर से खैनी लगै छै, चलो ना। जते लगेबै तऽ बड़ी बढ़िया माल जाइ छै रो। कथी बजली रे? नहि, सएह कहलियै। इतना काका, हाँ, गाम भतीजा। घर में एना करे ठीक बात नहीं छै। नहि, ठीक तऽ नहिए छै, लेकिन देखलियै कते बढ़िया माल जाइ छै, कहलियै बय तऽ देखी ने चश्मा उठा के रो। कथी बजली रे डेढ़ बितना? मारबो एक चप्पल नहि। नहि, कहलियै आम में टुकला बड़ी बड़ी भऽ गेल छै ग। तोरा घर में माय बहिन ने आउ से देखबिए? ए सब छै, काका छै, काकी छै, भैया छै, भौजी छै, मगर एकेटा चीज नहि छै। के हौ? के ने हो? नानी ने हो कि दादी ने हो कि काकी ने हो? के ने हो रे? वएह नहि छै। के ने बियाह हो तोरा? घर वाली नहि रे भतीजा। तऽ तू घर वाली के खोजै छियै? हाँ। आब तो भैया देखा तऽ एकरा कथी करे। अरे भाग रो भतीजा, ने तऽ हमर पछिले गियर लगतो बा। नमस्कार दर्शकवृंद, हम होंग अहाँ सबके हमर वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमर चैनल के मजाक मैथिली के सब्सक्राइब करे नहीं भूलब। अहाँ साथ में ओ घंटी जे रहे छै ओकरा फटाक से दबा देबे, सब्सक्राइब भऽ जेतै। धन्यवाद।